देशमे बेरोजगारी दिवसके सफलताके बाद आब किसानक बारी छनि आओर हुनकर सवाल सरकारसँ पहुँच सरकार तक पहुँचबा लेल सब किसान मिल आइ 25 सितम्बरके चक्का जाम करबाक योजना बनेने छै। मोदी सरकारके तरफसँ ऐलान कयल गेल कृषि सम्बन्धित विधेयकके विरोधमे उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, राजस्थान आओर लगभग सब जगह किसान मिल आइ 25 सितम्बरके भारतके सब राज्यमे चक्का जाम भारत बन्दक ऐलान केने छथि। आखिर ई की छै तीनू कृषि विधेयक जाहि लेल पूरा देशमे खलबली मचल छै? आउ जानकारी ली एकर बारेमे। केंद्रीय कृषि एवं कल्याण मंत्री श्री नरेंद्र सिंह तोमर जी चालू मानसून सत्रमे लोकसभासँ पारित कृषि व कृषिसँ जुड़ल तीनू विधायक किसानके लेल लाभकारी बतेलथि आ कहलथि जे न्यूनतम समर्थन मूल्य एमएसपी पर किसानसँ हुनकर फसल पहिले जेना खरीदल जायत। आगू रबी फसलके लेल एमएसपीके घोषणा सेहो कयल जायत। श्री तोमर जी कहलथि जे किसानके फसल ऊपर कोनो प्रकारके शुल्क अथवा करके बोझ कम हो जायत, ताहि लेल हुनकर उपजके मूल्यमे वृद्धि होयत। तीनू विधायक की अछि? तीनू विधेयक की अछि आओर सुनी। कृषक उपज व्यापार आ वाणिज्य विधेयक, 2 कृषक कीमत आश्वासन आर्थिक सेवा पर करार विधेयक, 3 आवश्यक वस्तु संशोधन विधेयक। एहि तीनू विधेयक के विरोध सब विपक्षी दल के सब विपक्षी दल में खलबली मचल छै। 25 सितम्बर के यानी आइ के दिन भारत बंद के ऐलान केने छथि सब गोटे। और अपने सब गोटे के ई मैथिली प्रस्तुति जे हम सुनेलहुँ यऽ, ई जागू मैथिल के माध्यमसँ सुनेलहुँ यऽ। आओर एहिना मैथिलीमे सब प्रकारक खबर सब सुनऽ वा देखऽ लेल हमर चैनल जागू मैथिलके सब्सक्राइब करी, सङ्गहि फेसबुक, ट्विटर आदिपर हमर पेजके फॉलो जरूर करी। प्रणाम सब गोटेके, हम शिवम कुमार चौधरी जागू मैथिलके माध्यमसँ आवाज जन जन तक अपने सबके सुनेलहुँ ताहि लेल।